ठाढ़ छी डॉन बॉस्को कॉन्वेंट स्कूल झंझारपुर के मेन गेट पर। इएह डॉन बॉस्को कॉन्वेंट स्कूल छी। एकर मेन मेन फ्रंट एलिवेशन अखन हम अहाँके देखा रहल छी। देख लियौ आगाँ झा जी ठाढ़ छथि। ई हम अखन ऑफिस के जस्ट सामने में ठाढ़ छी। देख लियौ ई सी.एम.डी सर के चैम्बर छनि। ई भऽ गेल अहाँके मनोज सर के चैम्बर। ई प्रिंसिपल साहब के मेन चैम्बर छियनि। एतऽ से बच्चा सबटा अंदर जाय छै इंटर करे छै। आब हम ऑफिस में जा रहल छी। ई मेन ऑफिस छै स्कूल के। एकरा देखियो इएह ठमा बैस के हम काम करे छी। ई कैश काउंटर ये। एतऽ बच्चा सब अपन फीस जमा करे छै। देख लियो हैया कैश काउंटर। चलू अंदर जगह सबके देखाबै छी। ई लाइब्रेरी, ई लाइब्रेरी छै स्कूल के। ई अंदर से गैलरी से अंदर हम घुसबै सीधा प्लेग्राउंड के तरफ अखन जा रहल छी। ई प्लेग्राउंड छै बच्चा सबके। एतऽ बच्चा सब खेले छै। बहुत लंबा प्लेग्राउंड छै। बहुत कम स्कूल में एहन प्लेग्राउंड अहाँके देखै लए भेटत। सबटा गाड़ी सब लागल छै बच्चा सबके लगे छै। अखन लंच भेलै या स्कूल में। बच्चा सब खेला रहल है देखियौ। बहुत सुंदर स्कूल में झूला झूला है। देखिए शाम अभी भी मेरी खड़ी है। बहुत सुंदर। गिर मत जाना केवल इस पे से। मर जाएगा, मर जाएगा, हाँ, मर जाएगा। सब डॉन बॉस्को के मेस में छी। संजीव सर नाश्ता दऽ रहल छथिन। ओ गार्ड यऽ, गार्डो नाश्ता कऽ रहल छै। और अहाँ सबके पिछला व्यू देखबै छी। रतिलाल छै, खाना बनबै छथि, कुक छै। ओकर बगल में गार्ड यऽ बैसल। रिटायरमेंट के बाद नौकरी करे लए आयल हन। छै ई पार्किंग छै, बस लागल छै एक्स्ट्रा, जे एक्स्ट्रा बस छै। आगा ई एतऽ एहिठमा अहाँके स्टेज छै। एतऽ कोनो प्रोग्राम त्रोग्राम होइ छै बच्चा सबके, 15 अगस्त 26 जनवरी। एकटा और गेट छै जे ओतऽ छै। एहिठमा गेट छै, दुनू साइड से गेट छै। अहाँ आबि सकै छी दुनू गेट से। पाछा एलिवेशन डॉन बॉस्को के पाछा से एहन देखै छै। देख लियौ ई फील्ड ये, देखेनहे छी अहाँके। ई main gate stage. Don Bosco convent school के निर्माण 1993 में भेल। अखन फिलहाल ई स्कूल के 3टा ब्रांच ये, जे एकटा झंझारपुर आर एस में, एकटा कन्हौली बाजार में और एकटा मधुबनी में। तीनू स्कूल बहुत हाईटेक, बहुत ब्रांडेड स्कूल छै। जाहिमे से 2टा स्कूल एफिलिएटेड छै। सबसँ आखिरी गप जे ई स्कूल झंझारपुर अनुमंडल के एकमात्र स्कूल यऽ जकरा दिल्ली गवर्नमेंट से मान्यता प्राप्त छै, यानी एफिलिएटेड यऽ दिल्ली गवर्नमेंट से। अहाँ सबसँ निवेदन जे आसपास के गाँव के वाला सबसँ निवेदन जे स्कूल में अपन बच्चा के नामांकन कराबी, बच्चा के उज्जवल भविष्य के लेल।